किछु तऽ बड़ सुन्दर, मगर हिनकर जे स्वामी हेथिन ओ निर्गुण ब्रह्म के पास काम रहित निर्गुण रहथिन। ओ जे छै जटा इतने बात सब कहलखिन मैना के और पिताजी पर्वतराज हिमालय, जिनकर अपन साधन में बुझू जे स्वर्ग के प्राप्ति जतेक धन संपत्ति पर्वतराज हिमालय से विशेष धन संपत्ति एहन रत्न कोन एहन सौंदर्यता पृथ्वी के स्वर्ग हिमालय छथि। समस्त पर्वत सब हुनकर अनुकरणीय सदा सेवा में लागल रही छलखिन। आ जाहि दिन से आदिशक्ति जगदम्बा के प्रादुर्भाव भेलै ताहि दिन से तो बुझू और ओ शोभा बढ़ि के आकाश सब चीज में विशेषता। आब जे छै इम्हर महादेव ध्यान केने में लागल छै देवता लोकनि के। ओ वृता तारकासुर से त्रस्त भऽ रहल छै देवता लोकनि के। बुझू जे तारकासुर हाहाकार मचा देने छै, ने केओ खा सकै छथि, ने बैस सकै छथि, ने सुति सकै छै। उपद्रव से कतऽ जेता पृथ्वी गौ देवता लोकनि सब ब्रह्मा जी के शरण में गेला। ब्रह्मा जी के शरण में गेलखिन, यही सरकार, हे विधाता, हे पिता, हमरा लोकनि के बताओ जे हम सब की करी। क्या तऽ अहीं वरदान दिलियै, ओ तारकासुर महान बलशाली भऽ गेल, जकर जे छै से बल से ओकर प्रभाव से हमरा लोकनि निराहार रहि रहल छी। क्या तऽ किछु नहि रहऽ देल जे हम सब पान करै छलहुँ। हे प्रायः होइ छै जाबे तक सुख नहि रहत तऽ जाहिमे रहब तैयोमे आनन्द छै, आ जखन सुख के देखा के तकर बाद यदि ओ दुख आबि जाइ छै तऽ ओ बड्ड कष्टदायी होइ छै, विशेष कष्टदायी। हमरे अहाँके जाबे गाड़ी घोड़ा नहि चले तऽ कोस कोस पैदल चलि लै छलै, कोस कोस पैदल चलै छलहुँ। सब झाड़ू बाड़ू सब प्रायः अपन घरक कार्य से लऽ के बाहर के कार्य तक करै छलै, खेती गृहस्थी। आब धीरे धीरे ओ काज सब छूटऽ लगलै, किया तऽ मशीन है। आब के जायत, मोटरसाइकिल पर बैसलहुँ, चलि गेलहुँ। आब जे छै से नया नया टेक्नोलॉजी, विज्ञान के विकास तऽ इम्हर से कमी। मगर आब यदि कतौ कखनो संयोग होइ छै जे कनि ट्रेनो पकड़े मे कनिए दूर ओ पुल टपऽ पड़त, तैयो मे बुझू जे पुनः प्रात भऽ जाइ छै। एहन स्थिति आबि रहल छै। किया? हमरा अहाँके छुटि गेल, ओ कार्य केनाइ छोड़ि देलियै, चलनाइ छोड़ि देलियै, बोझा उठेनाइ 2 किलो 4 किलो 5 किलो उठेनाइ छोड़ि देलियै। एहिसँ भीषण भीषण गर्मी सब होइ छलै ओहि समयमे, नहि होइ छलै इहो सब। बिजली नहि रहै, पंखा नहि रहै, तऽ सब तारके बियन सब बना बना कऽ पंखा सब होंकै छलखिन कि नहि? ओहिसँ फेर सब रहै छलखिन। अखुनका अखन की भेलै तऽ पंखा ए सी, ताहिसँ की होइ छै तऽ लोक सुतबे खूब करै छै। आ पहिने तऽ हमरा सबके याद अछि जे लगभगमे 10 बजे 11 बजे रातिमे सुतनाइ आ फेर 3 बजे भोरमे उठनाइ। किया तऽ हमर माता सबके, हमर परिवारमे कुछ समयमे 40 आदमी लगभग छल। 40 आदमी के परिवार में 2-3 टा लेडीज के आब ओतेक धान के ओहि ढेकी में कुटनाइ, फिर चावल निकालनाइ, फिर ओकरा पीसनाइ, एहि तरह बुझियौ जे ओतेक आदमी के रसोई तैयार केनाइ ओ सब होइ छलै। अगहन महीना में कतेक लोग धान के उसिननाइ, ओकरा सुखेनाइ, कतेक कार्य, ओ कार्य के दैत? आ सब किछु समय से तैयार रहै छै। ओ समय तऽ ओहि समयमे ओतेक कष्ट नहि होइ छलनि जतेक आब। तऽ बुझू जे एक रति लाइनो कटै छै तऽ सब तबाह होइ, सबके दुख। एहि तरह समय तऽ कहै छथिन जे जाहि समयमे जे भेटल तऽ सबटा लेबाको नहि चाही। शरीरके देखैत जाहिसँ पहिने स्वस्थ रहब, भोजन ओहि हिसाबसँ करी, शयन ओहि हिसाबसँ रही, आ विशेष सुख सुविधामे जा लगबै तऽ ओतेक खतरा अपने ऊपरमे आबि जाइ छै। ओतेक आब बीमारी पाछा सब बीमार प्रायः रहै छै। तऽ ई सब चीज हिमालय आब जे छै देवता लोकनि कहि रहल छथिन जे हे सरकार, हे ब्रह्मा जी, हम कतऽ ऐरावत हाथी पर चढ़ै वाला इंद्र, पारिजात के पुष्प के माला पहिरे वाला, कामधेन गौ के दुग्ध पान करे वाला, जे दुग्ध में एक दिना केओ पान कऽ जाइ छै तऽ ओहि दुग्ध में की विशेषता रहै, वृद्ध नहि भऽ सकै छी, केश नहि पाकि सकैए, भूख नहि लागि सकैए। दुग्ध में बहुत रास गुण छलै। अखनो तक एहि संसार में यदि अमृत के नाम एलै तऽ ओ दुग्धे में छै। गाय के दूध, गाय के दही, गौ घृत, मधु और शक्कर, एकरे मिला कऽ कहै छै पंचामृत। अमृत शब्द के एहिठाम टा प्रयोग होइए। और दोसर में पंचगव्य पवित्रता के लेल गाय दूध, गाय दही कहलखिन जे, और घृत, गोमूत्र और गाय गोबर। केहनो महान से महान जे पाप भूल भऽ जाइ छै लोकके, ओकर मंत्र सब छै, ओ सब मंत्र के द्वारा, गायत्री मंत्र सबके द्वारा ओकरा अवमंत्रित कयल जाइ छै। और तकर बाद कहै छथिन जे एकरा पान करू, पी लिअ। एहि पीलासँ की हेतै? तऽ एहिसँ पहिने जतेक पाप अछि सबटा पापके नाश भऽ जेतै। एहि गो पंचगव्य में ओ सामर्थ्य छै। और पंचामृत में देवता लोकनि के दूर यात्रा श्रम संयुक्तम, ओ जे दही घृत मधु मिश्रित जे बनै छलै, अखनो बना कऽ दै छियै मधुपर्क। मधुपर्क के बहुत विशेषता छनि सबके। 6टा पद छनि जे आचार्य गुरु कहलखिन, और देवता और जमात्री, मानवो में जे जमा जे होइ छथिन हुनकर पूजा में ओ लगैये जे हिनका दियौन बना के मधुपर्क। मधुपर्क के छै जे कांस के पात्र रहै, कांस के पात्र में ई द के और कांसे के पात्र से ओ ढकल रहे। चक्षुर्देव हितम पुरस्तात् शुक्रमुच्चरत पश्येम शरदः, इतने बहुत रास मंत्र अछि ओकर मिलाबै के, फेर ओकरा प्राशन करै के। तऽ मधुपर्क प्राशन केला से की होइ छै? तऽ शरीर के जतेक ई दर्द सब अछि, हड्डी के दर्द, बुझू जे कोनो प्रकार के श्रम जे दूर यात्रा कऽ के जे एलहुँ हन तकर जे थकान, सर्दी बुखार इत्यादि जे एलर्जी भऽ जाइ छै, एतऽ से एतऽ गेलहुँ हन तऽ परिवर्तन भेलै, ओ पर मधुपर्क प्राशन केलासँ सबटा बीमारी ठीक भऽ जाइ छै। आब तऽ नाना प्रकार के बात, नहि तऽ पहिलुक समय मे ई सब शास्त्रोक्त विधि छै, एकर कोना हिसाब से करक चाही। तऽ आइ समस्त देवता लोकनि पाहिमाम कऽ रहल छथिन, और पाहिमाम करैत जे छै सब चिंता भऽ के ब्रह्मा जी के पास गेलखिन और ब्रह्मा जी के कहै छथिन, दुःखं तस्यारते दृष्ट्वा नष्ट प्रायस्य देवता तस्मात् त्वया च कर्तव्यम रत्याशोकापनोदनम। हे पिताजी, की हम सब अहिना दुखी रहबै? एहि दुख से निवृत्ति के कोनो उपाय नहि छै? अहाँ तऽ कहि देलियनि, की कहलियनि जे शिव पुत्र के द्वारा जहन ओ अजर अमर के वरदान मंगलथि तऽ घुमा फिरा के कहलथि जे शिव पुत्र के द्वारा हमर मृत्यु हो के तारकासुर। तऽ जहन ओहि तरह अहाँके कहलक तऽ अहाँ तऽ सोचतियै जे ओ दिगंबर निर्गुण ब्रह्म अविनाशी औढरदानी, ओ जिनकर दर्शन मात्र से कामदेव जड़ि के भस्म भऽ गेल, हुनका से कोना अहाँ ई बात तऽ जानतियै जे विवाह नहि करथिन, तऽ विवाह नहि करथिन तहन तऽ शिव पुत्र हेतनि नहि, आ शिव पुत्र नहि हैत तऽ हमरा लोकनि के जे छै से एहि कष्ट से कोना निवृत्ति हेतै? आब एहि तरहे जखन अहाँ की केलहुँ, हमरा लोकनि के विपत्ति के पहाड़ जे छै से आनि के राखि देलहुँ। समस्त ब्रह्मा जी कहलखिन जे हँ, से तऽ हम केलहुँ, पर हम की करू? ओकर तप के प्रभाव से यदि ओकरा वरदान नहि दैतियै तऽ तपस्या के तेज से ओहि ज्वाला से सब जरि के भस्म भऽ जैतहुँ। तैं हम वरदान दिलियै, पर चलू ओ हरि के पास, क्या तऽ हरि छथिन पालन करता, हुनके लग कोनो उपाय हेतनि। समस्त देवता और ब्रह्मा जी भगवान विष्णु के द्वार पर जाके सब भगवान विष्णु के स्तुति केलखिन। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे। इतने अनेक अनेक अनंत नाम भगवान के अनंत अवतार, सब देवता लोकनि स्तुति करैत, हे सरकार, हे नाथ, रक्षा करू। जहन एहि तरह आर्त वाणी सुनला देवता लोकनि के भगवान विष्णु, भगवान विष्णु प्रकट भेलखिन। कहलखिन जे हे ब्रह्मा जी, की बात? हे देवता लोकनि, एते दुखी किया छी? कहलखिन, की कहू सरकार, अहाँ तऽ सब बात जानै छी, अहाँके केओ कहत तखन बुझबै। अहाँ तऽ भूत भविष्य वर्तमान, कोन एहन बात छै संसार में जे अहाँके नहि पता यऽ? कहलखिन, कहू तऽ। जहन सब बात कहलखिन, कहलखिन जे चलू शिव जी के सब गोटा कहब। समस्त देवता लोकनि भगवान विष्णु तक, शिवजी जे ओ हिमालय पर्वत पर तपस्या करैत रहथिन, ओहिठाम आबि के सब भगवान महादेव के स्तुति केलखिन। देवा सरखय सर्वे मद्वचः स्मृतादरात् मत्कोपेन च संजाता तथा नान्यथा भवे। अनंगास्तावे मत्स्यात् कामोडति पते प्रभो यावच्चावतरेत् कृष्णो धरण्याम रुक्मिणी पते। एहि तरह समस्त देवता लोकनि प्रार्थना केलखिन। देवता का स्तुति के सुन ओ दिगंबर औढर दानी महादेव आशुतोष नेत्र खोललनि। कहलखिन, हे देवता लोकनि, की बात? कहलखिन, सरकार, हमर सभक ई बात छै, अपने कहने रही तऽ ओ तऽ शक्ति अवतीर्ण तऽ भऽ गेल छनि, मगर अहाँ विवाह करैके लेल तैयार रही। कहलखिन जे अखन समय छै, हम आश्वासन दै छी जे विवाह करब, मगर अखन ओ समय नहि। हमरा जीतै के लेल जखन हमरे संग तप कऽ के केओ हमरा प्राप्ति कऽ सकैए, हमर भक्तिए कऽ कऽ हमरा प्राप्ति कऽ सकैए। तप से क्या तऽ हम तपस्वी रूप में छी। एहि तरह सबटा बात सब कहलखिन। ओना आश्वासन देलखिन जे हम अहाँके शासन दै छी जे विवाह करब। फिर देवता लोकनि कहलखिन हे सरकार, ओहि कामदेव के कोन गलती? कामदेव तऽ अहाँके संचार करबाक लेल जे क्या तऽ ई संसार जे निर्बीज भऽ रहल छथि, निर्झर, ककरो बुझू जे रस विहीन संसार छै। रसोबै युक्तम वेद में छै जे संसार के जीवन कथी में छै? रस में। रसे से बुझू जे जीवन छै और जीव छै, बिना रस से ई जीवन नहि। कहलखिन सरकार, अहाँ जे छै से कामदेव के भस्म कऽ देलियनि, हुनका पर कृपा करियौ, कोना हुनकर उद्धार हेतनि? कहलखिन जे हँ, आगाँ अबै समय में जखन रुक्मिणी पति भगवान कृष्ण तिनकर जे पुत्र हेथिन प्रद्युम्न, कृष्ण के पुत्र के रूप में जे छै से हुनकर साक्षात कामदेव जे भस्म भेला हन से अवतीर्ण हेता, जिनका संबरासुर नाम के महान दैत्य सोनितपुर के जिनकर पुत्री हेथिन उखा, तिनकर संग विवाह हेतनि। ओहि टाम कामदेवी साक्षात प्रद्युम्न रूप में रहते। प्रद्युम्नं नाम तस्यैव भविष्यति न संशयः, जातमात्रं तं पुत्रं संवरः संहरिष्यति। एहि तरहे बात सब कहैत सबटा बात तऽ भऽ गेल। आश्वासनो दऽ देलखिन, कामदेव के उद्धार के रास्तो बता देलखिन। आब पुनः जे छै से इम्हर पार्वती जे छै से जखन से कामदेव के सामने में जराबै जड़ैत जे देखलखिन, पार्वती क्षणिक काल के लेल डेरी गेलखिन और अपन जे सहेली छथिन जया और विजया, ओ जया विजया के संग वापस आबि जे छथिन, जे महादेव के सेवा में तत्पर रही छलखिन। धीरे धीरे हुनकर जखन ओ गाम पुनः जे एलथि घुर के, तऽ घुरि के माता पिता के तऽ आनंद भेलै, मगर आब जे छै से ओ बुझू जे ई स्थिति भऽ गेल छनि जे कखनो सुतले रहि जाइ छथिन, कखनो जे छै से सुतलो में चित्कार मारै छथिन। माता पूछै छथिन जे की भेल? तऽ ओ एकटा बाबा आयल छलाह जिनका माथा पर अर्धचंद्र छलनि, जिनका जटा लंबा लंबा जटा छलनि, गंगा के धारा छलनि, रुद्राक्ष के माला, सर्प के माला छलनि, दिगंबर वेशधारी छलाह। एहि तरह ओ बात सब कहि रहल छथिन। बुझू जे महान स्वप्न में जागल हर समय सदा शिवे के ध्यान में आबि रहल छथिन। माता पिता बहुतो दुखी भऽ, बहुतो दुखी भऽ गेलखिन और दुखी भऽ के जे छै पुनः ऋषि लोकनि से प्रार्थना कलखिन जे हे महात्मा लोकनि, हमर पुत्री के ई दुर्दशा किया अछि, की कारण? ऋषि लोकनि तऽ जानि रहल छथिन जे की बात। हिमालय के बुझेलखिन जे अहाँके पुत्री शिवे के लेल छथि, सदा शक्ति स्वरूपा। अहाँके घर में ओ आदि शक्ति सती जे छली ओ बेटी भऽ के जन्म लेने छथि, हिनकर विवाह निश्चित रूप से शिव से हेतनि। तऽ हुनके ई अपन नाक मानि लेने छथि। ई तऽ एक दिन का नहि, जन्म जन्मांतर पर ब्रह्म का शक्ति बिना पर ब्रह्म ने और वो ब्रह्म शक्ति बिना ने और शक्ति ब्रह्म के बिना ने। अहाँ जे छै से ई बात बनि लिअ और कहथिन जे कहू हे ऋषि लोकनि, हे देवता लोकनि, एहि संसार में हमर की इज्जत रहत? संसार में सब कहते जे बेटी एतेक सुंदरी एहन छनि लक्ष्मी के समान, साक्षात चंद्रमा सन मुख सुंदर, सब रूप में तहिना सुंदर हुनकर बुझू जे अवस्था तेहने और छथिन किनकर तऽ पर्वतराज पृथ्वीराज हिमालय के पुत्री, जतऽ सब प्रकार के सुविधा। और अहाँ कहि रहल छी जे ओ योगी जिनका ने घर ने दुआरि ने बाप ने ने माय के ठेकान, माला सबटा हुनकर छनि तेहने, तिनका संग कहै छी जे हुनके संग विवाह हेतनि। हम की कहू, ई नहि भऽ सकैए। हम जाबे तक प्राण रहत ताबे तक तऽ हम नहि कहि सकै छी। हम आब देवता लोकनि गेला, फेर उम्हर से नारद जी के फेर देवता लोकनि पठेलखिन जे हे नारद जी, कहू ना जाओ पार हिमालय के और मैना के मनो। पुनः नारद जी एलखिन, देखै छथिन हिनकर दुर्दशा। नारद जी फेर समझा के जे अहाँ चिंता व्यर्थ करै छी। विधेता महाप्राज्ञ विष्णु शिष्य त्रिलोककृत अद्भुतेयं कथा प्रोक्ता शंकरस्य महात्मनः। भस्मीभूते स्मरे शंभु तृतीय नयनाग्निना तस्मिन् प्रविष्टे जलं धौवदतं किम भूततः। जहन ओ एलखिन तऽ अनेक अनेक गुणगान जे छनि महादेव के कऽ रहल छथिन, मगर हिमालय और मैना के प्रभाव नहि पड़ि रहल छै। कहै छथिन जे नहि एहन काज। कहलखिन अहाँ सत्य मानू तखने टा अहाँके बेटी जे छथि से जीवित रहती। यदि हिनका विवाह नहि हेतनि, तप तपस्या करऽ पड़तनि, तपे के अहाँके बेटी स्वयं जे छै से अपन रक्षा कऽ सकै छै। हिनकर रक्षा करे के लेल दोसर कियो नहि, कोनो देवता गुरु किनको पूजा पाठ करब ताहिसँ हिनकर कल्याण नहि, हिनकर कल्याण तऽ अपन स्वयं के कऽ सकै छथि। कखन हेतनि कल्याण? जहन ई ब्रह्म से ई शक्ति के मिलन भऽ जेतै। आब पुत्री के मन में विश्वास भऽ गेलनि कि ओ साक्षात ब्रह्म जे हम स्वप्न में देखै छी, जे हम दर्शन केलहुँ, ओ हमर नाथ छथि। आब हुनके प्राप्ति केनाइ हमर एकमात्र लक्ष्य। केलखिन ओहिठिना, माता अहाँ आज्ञा दिअ, हे पिता अहाँ आज्ञा दिअ, हम तप करब। तप के नाम जखने कहि रहल छथिन माता पिता के तऽ हृदय बुझू जे द्रवित भऽ जाइ छै। हे पुत्री, अहाँ कहै छी ने तप, तप बड्ड कठिन छै, तप बड्ड कठिन छै, अहाँके कोना हैत काल्हि? अहाँ एतेक कोमल कोमलांग सुकुमारि छी, अहाँके अपने से बुझू जे कोना रहब। तप तऽ जोगी लोकनि जे छथि, साहसी जे रहै छथि, से सब करै छथि, अहाँ बुद्धि नहि। पिताजी हम कऽ लेब, अहाँ क्या डरै छी? हे पिताजी, अहाँ डर नहि करू, हम अहाँके गछै छी जे हम अपना पिताके कोनोटा दोष नहि लागऽ देबै, कोनो बातके जे छै से अपमानित नहि होबऽ देबै। क्या तऽ शास्त्र कहै छथिन जे स्त्री के स्वतंत्र रूप से कखनो नहि रहक चाही। बाल्यावस्था में पिता के अधीनस्थ, विवाह जखन भऽ जाय तखन ओ स्वामी के अधीनस्थ, आ स्वामी के जहन परोक्ष भऽ जाय तऽ पुनः अपन पुत्र परिवार के समक्ष, तही में हुनकर प्रधानत्व छनि, ओहि में हुनकर विशेष वर्णन छै। आ स्वतंत्र नारी बुझू जे ओहिसँ हानि छै। बहुतो प्रकार के हानि सबक सेहो चर्चा अछि। तऽ हे पुत्री, अहाँ कहै छी जे हम जायब तप करैके लेल, एक तऽ अहाँ छी शक्ति सब संपन्न बेटी और अहाँ तप, ई कोना हेतै? कहलखिन जे हेतै, क्या नहि भऽ सकै छै? अरुंधति तप कऽ के, तपस्या कऽ के अरुंधति के पद ओ संध्या लऽ सकै छथिन आ हम नहि लऽ सकै छी। सुकन्या स्वामी के सेवा कऽ के महाराजा सरयाति पुत्र सुकन्या, जे देवी भागवत में कथा में अछि जे सुकन्या च्यवन ऋषि के अनायास एलखिन तो जतऽ तप करैत रहथिन तऽ हुनका समाधि में कांटा भोंकि देलखिन। ओ जोगनी के समान जे हुनकर नेत्र चमकैत रहनि, भेलनि जे की छियै, तऽ कांटा चुभा के जहाँ की कांटा चुभेलखिन कि हुनकर नेत्र भंग, नेत्र फूटि गेलनि। ओहि कष्ट से की भेलनि तऽ महाराजा सरजाति के जतेक घोड़ा हाथी सेना समस्त सब के बुझू जे पैखाना पेशाब बंद भऽ गेल सबके। भगवती कुपित भऽ गेलखिन, क्या तऽ भगवती के महान उपासक छलखिन। राजा के शंका भेलनि जे एहि आसपास में कतौ ऋषिराज च्यवन जी के छनि आश्रम। तऽ हुनका फेर ताकल गेल। ताकि के जहन एलखिन तऽ कहलखिन, हे राजन, हे महात्मा, अहाँ जे किछु लेब से लऽ लिअ। अहाँ जतेक दासी कहब ततेक दासी देब, जे महल में कहब ते महल में रहू, पर हमरा लोकनि के एहि रोग से जे छै से उद्धार करू। महात्मा कहलखिन कि जे हम सन्यासी त्यागी, हम तऽ ब्रह्मचारी, जंगल में रहनिहार, कोपिन वस्त्र पहननिहार, हम ई राजपाट दास दासी लऽ के की करब? यदि अहाँके हमरा पर एतेक अछि जे अहाँके कोनो कष्ट नहि हैत, जे हमर अपराध केलथि हन अहाँके पुत्री सुकन्या, तिनका संग हमरा पानी ग्रहण संस्कार करा दियौ, विवाह कर। चर्चा अछि जे 1000 पत्नी में एगो पुत्री छथिन ओ सुकन्या। महाराजा सरयाति के ओहि समय वैभव, हुनकर विशालता, कहलखिन जहन विवाह करा दिया तऽ महाराजा सरयाति तऽ बुझू मरि गेल। एहि शब्द सुनि मृत के समान निस्तब्ध, आवाज नहि निकलि रहल छनि, की करी नहि करी। प्रजा लोकनि सेहो नहि किछु कहि रहल छथिन। सुकन्या एलखिन, हे पिताजी, जाहिमे सभक कल्याण छै, जाहिमे सबके छै आनंद भेटतै, से काज नहि करक चाही। तऽ पुत्री, अहाँके की हैत? हमरा किछु नहि है। हम अपराध के लिए हम तऽ सजो तऽ हमरे काटब। हमरा लगा दिअ, विवाह करा दिअ। हम अहाँके वचन दै छी जे अहाँके कीर्तिके कहियो कलंकित नहि हबऽ देब। अंतिम में सुकन्ये के विश्वास पर च्यवन ऋषि संग विवाह केलखिन। च्यवन ऋषि के सेवा कऽ के सुकन्या परम पद के हासिल करे देव सूर्य के पुत्र जे महान औषधि निर्माता, विज्ञान के निर्माता जे सुनी कुमार, ओ लोकनि घुमैत और हुनका द्वारा पुनः याचना भेटलनि जे अहाँ अपना स्वामी के, पहिने तऽ कहलखिन अहाँ जंगल में क्या छी, ई वृद्ध पति लग क्या छी, ई आन्हर लग क्या छी, अहाँ राजा के बेटी छी, अहाँ तऽ ऐश्वर्य स्वर्ग में रही वाली छी। बहुतो प्रकार के प्रलोभन। अंतिम में सुकन्या कहलखिन जे हे देव पुत्र, अहाँ हमर रास्ता से हटि जाओ, नहीं तो हम आखिर में अहाँके श्राप दऽ के नाश कऽ सकै छी, तें हमर रास्ता से अहाँ छोड़ि दिअ। जान एहि तरह कहलखिन। तकर बाद कहलखिन जे यदि अहाँ चाहै छी जे हमर स्वामी ठीक भऽ जाय तऽ ओहिमे एगो शर्त छै। हम अहाँ स्वामीके युवा अवस्था बना देबनि, नेत्र रोग से छुटा देबनि, स्वस्थ भऽ जेतै। मगर ओहिमे हम तीनू आदमी जलमे डूबबै, ओहिमे अहाँके पहचानऽ पड़त जे हमर स्वामी के छै। ओहिके अपने आज्ञा नहि देलखिन, स्वामीके जाकऽ कहलखिन। स्वामी कहलखिन कि जे एहिमे ठीक छै, जहन ओ कहि रहल छै तऽ हम तैयार छी। कहलखिन हमर दोष नहि देब। कहलखिन अहाँके कोनो दोष नहि। आब अश्विनी कुमार जहन ओ च्यवन ऋषि के वृद्ध रहथिन, आँखि से आन्हर, हुनका लऽ के जल में डुबकी लगेलखिन। आ जहाँ की जल में डुबकी लगेलखिन तऽ तीनू आदमी के एके रूप, एके रंग दोपटा, एके रंग केश, एके रंग आँखि, सब किछु एके रंग। आब तऽ कन्या के बुझू जे महान संकट, धर्म संकट में पड़ि गेलखिन जे कोना पहचानबनि जे एहिमे हमर स्वामी के छै, कोना चिन्हबै। आ जहन स्वामी का यदि नहि पहचानबनि तऽ आइ संसार में इस कन्या के नाम पर बट्टा लागि जेतै। एकटा पतिव्रता नारी के बुझू जे आइ नाम पर बट्टा लागि जेतै, कलंक लागि जेतै। आब की करी? तऽ साक्षात जगदम्बा के उपासना, शाकंभरी भगवती के उपासना करैत रहथिन। भगवती के ध्यान केलखिन जे हे जगत जननी जगदम्बा, हम यदि तन मन धन सँ अहाँके सेवा केलहुँ और हम अपन स्वामीये के इष्ट मानलहुँ तऽ हमर एहि धर्म के रक्षा करू। जहन एहि तरहे बात मन में केलखिन तऽ भगवती ज्ञान के प्रकाश खोलि देलखिन। कहलखिन जे हे सुकन्या, अहाँ चिंता नहि करू। देवता लोकनि के छाया नहि होइ छनि, देवता लोकनि के पल जे अछि आँखिक ई नहि खसै छनि। लक्षण सब बता देलखिन। कहलखिन एहिसँ अहाँ पहचानि लिअ जे तीनू टा मे अहाँके स्वामी के छै। एहि तरह जहन बात ध्यान में आँखि मुनने ओ भगवती के ध्यान करैत आ ओहि समय में जहन जल में डूबऽ लागल रहथिन तऽ एक साइड में दुनू भाई एक साइड और च्यवन ऋषि एक साइड, आ जल में जहन अंदर गेलखिन तऽ दुनू भाई दुनू साइड, बीच में रहथिन च्यवन ऋषि। ध्यान करैत पहचान लेलखिन और जाके हाथ पकड़ लेलखिन। जहां की हाथ पकड़लखिन स्वामी के कि दुनू देवता सत सत डेग आगाम भागि गेलखिन। क्या तऽ पतिव्रता नारी के ताप के सहन केने देवतो के बस के बात नहीं छै। और धन्य पुष्प वर्षा होबऽ लगल। एहि तरह हुनकर धर्म के रक्षा भेलनि। ते एकटा नारी यदि चाहैत ओ किछु कऽ सकै। जतेक साधारण अबला बुझै छियनि, हुनका मे बहुतो गुण छनि, साहस छनि, धैर्य छनि, ऐश्वर्य छनि। हुनका से बेसी केओ साहसी नहि भऽ सकै छी, हुनका से केओ विशेष धैर्यवान नहि भऽ सकै छी। ममता छनि, कतबो हम अहाँ ममता करब मगर माता लोकनिक जे ममता छनि ओ दोसर के नहि भऽ सकैए। बहुतो रास विशेषता सब छनि। तैं अहाँ जे छै से नहि डरू, हमरा तप करऽ दिअ। पुत्री का हठ योग देख के, समस्त देवता लोकनि के, ऋषि लोकनि के प्रार्थना सुनि के हिमालय तैयार भऽ गेलखिन जे ठीक छै। जानै तने तैयार भेलखिन तऽ नारद जी आबि के पहिने तऽ बहुतो बात बतेलखिन जे हे, तप साधारण नहि छै, एहिमे भोजन नहि होइ छै, बुझू जे महान कठोर परिश्रम छै। कहलखिन कोनो बात नहि, हम सब किछु करैके लेल तैयार छी, अहाँ जे छै से हमरा ओ मंत्र देल जाय। नारद जी तुरंत जे छै ओ पार्वती के अपन शिष्या बना और मंत्र दऽ देलखिन कान में, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। आब जखन ओ नमः शिवाय के मंत्र लो और तुरंत जे छै से बलकल कहलखिन जे ई वस्त्र नहि पहिर के होइ छै तपस्या। तपस्या में तऽ एकदम जे मोह रहित हो, जाहिमे कोनो आकर्षण नहि हो, एहि तरह समस्त बलकल मृग चर्म के धारण कऽ बलकल वस्त्र पहिन और दुनू सहेली के कहलखिन जे तू सब खाली देखैत रहिए और जे छै से हम तप करब। ओहिठाम से गेलखिन ओहि शिला पर जतऽ गंगा के प्रादुर्भाव भेल छनि, ओहि गंगा शिला पर गेलखिन और ओहिठाम ताकऽ लगलखिन जे एहिठाम तऽ महादेवो तप करै छलखिन। चारू दिशा तय अबै छथिन, कतौ नहि देखै छथिन। कहलखिन जे एतऽ जहन आयल छलहुँ, अबै छलहुँ तऽ ओ महादेव दर्शनो होइ छलथि, आब तऽ ओहियो ठाम से चलि ओ तऽ गुफामे समा गेलखिन, ध्यानस्थ मग्न भऽ गेलखिन और हुनकर स्वरूप जे छनि सब नहि देख सकै छै। महादेव के पूजा के अष्टमूर्ति पूजा छै। भवा जल मूर्ते नमः, सर्वाक्षित मूर्ते नमः, रुद्रायाग्नि मूर्ते नमः। एहि तरह जे छै आकाश तत्व छथि, जल तत्व छथि, वायु तत्व छथि, दिशा तत्व छथि। हुनकर तऽ सब दिशा बुझू जे हुनकर शरीर हुनकर मुख छियनि, तऽ अहाँ कतऽ महादेव छथि आ कतऽ नहि छथि। महादेव सर्वव्यापी सब ठाम छै। तऽ हुनकर स्वरूप के जखन ध्यान करब तऽ अनेकानेक ध्यान में आयत। कतौ पंचवक्त्रम त्रिनेत्रम और या सृष्टि सस्तुराद्या बहती हविर्या होत्री, इतने ध्यान सब अछि जिनकर शरीर संसार मात्र छी, चौदहो भुवन जिनकर मंडल हैं, सूर्य चंद्रमा जिनकर नेत्र हैं, जिनकर पैर के जे छै तलवा से धरातल हैं, जिनकर एहि माथा सिर के जे चोटी से ब्रह्मलोक शिवलोक हैं, एहन जे ब्रह्म, ओहि ब्रह्म से अतिरिक्त एहि संसार में छै की? किछु तऽ नहि। जे किछु छै से शिवे छै। एहि तरह आब जे छै से पार्वती के नजर नहि जहन पड़लनि तऽ पार्वती बैस के कान और can can के पार्वती च तदा श्रुत्वा वचनं तव नारद सुप्रसन्ना तदा पापं पंचाक्षरमनुत्तमम्। हिमवन् श्रूयतां पुत्री वचनं कथ्ये कथ्यते धुना सा स्वयं चैव देहस्य रूपस्यापि तथा पुनः। आब कनी काल तऽ नहि पाबि के और ओ आसन के पहचानि गेलखिन, कहलखिन जे हमहूँ एहिठाम तप करब। धीरे धीरे पार्वती एक भुक्त के विधि से एक बेर भोजन करे, ओहियो से जाके बाद में धीरे धीरे जे छै से पत्ता खा के रह लगलखिन। तै दिन से जहन अन्न के छोड़ि देलखिन तऽ अपर्णा नाम पड़ल। ओ अपर्णा एहि तरह जल पी के महान तप केलखिन। 1000 वर्ष जहन तप भऽ गेलनि, कते दिन? देवता के युग से 1000 वर्ष। सब युग के अलग अलग छै गणना। एहि मर्त भुवन के अलग गणना छै, फिर इंद्रलोक के अलग गणना छनि, शिवलोक के अलग गणना छनि, आ एहि शिवलोक ब्रह्मलोक के अलग गणना होइत, भगवान विष्णु लोक के अलग गणना छै। जय जय श्री राधे। एहि तरह महादेव 1000 वर्ष तपस्या के भऽ रहल छनि। देवता लोकनि तऽ आबे इम्हर घुमैत फेर पिताजी के जाके कहलखिन जे सरकार आब तक कते दिन से पार्वतियो तपस्या कऽ रहल छथि, कहियो हमरा लोकनि के फेर समस्त देवता लोकनि महादेव के ताकि रहल छथि। जाहिठाम ओ तपस्या करै छलखिन ओहि आसन लग आबि के फेर सब स्तुति कऽ रहल छथिन, हे सरकार प्रसन्न हो, प्रसन्न हो, प्रसन्न हो। जहन देवता लोकनि तपस्या केलखिन, प्रणाम हुनकर आराधना केलखिन, देव फेर पुनः आवाज होइ छनि, हे देवता लोकनि, हम अहाँके कहने छी जे अहाँके मनोरथ अवश्य सिद्ध करब। अखन ओ समय नहि एलै हन। महादेव कते दिन तपस्या केलखिन तऽ 60,000 वर्ष, आ गौरी के 1000 वर्ष बितला के बाद कहै छै जे विवाह जे भेलनि हन ततेक दिन तक 3000 वर्ष गौरी तपस्या केलखिन। 3000 वर्ष बुझि सकै छियै। जहन एहि तरहे बात सब अबैत, आब जौं जौं समय जे बढ़ि रहल छनि, पार्वती के तपस्या उग्र भेल जाइ छनि। महादेव देख जौं जौं पार्वती के तपस्या उग्र महादेव और गाढ़ा बुझू जे ध्यान में परब्रह्म के उपासना में लागल जा रहल छथि। क्या ते काम के त विजयी छथिन, काम रहित छथिन शिव, ओ निर्गुण निराकार परब्रह्म, हुनकर प्राप्ति केनाइ असंभव। मगर दुनू आब हट चैन गौरी के जे हम जाबे तक हिनका प्राप्ति नहीं करब वापस नहीं जा सकै छी। तपस्कार सा तत्र श्रृंगी तीर्थे महोत्तमे गौरी शिखर नामासी तत्पः करनाधि तत् सुंदराश्च द्रुमास्तत्र पवित्र शिवया मुने आरोपिता परीक्षार्थं तपस फल भागिनः। जय जय श्री राधे। पार्वती के तपस्या चल रहल छनि, एगो केओ भजन गेथिन तऽ एक बेर भजनों का आनंद, ओहि भजन में पार्वती के तप के वर्णन होइत। आगा हमरा लोकनि फेर कथा में बढ़ब। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां चौकर्तारो वन्दे वाणि विनायको। गजाननं भूतगणातिसेवितं कपित्यजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। मनोबुद्धहङ्कारचित्तानि नाहं न च श्रोत्रजिह्वे न च घ्राणनेत्रे न च व्योमभूमिर्न तेजो न वायुः चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं न च प्राणसंज्ञौ न वै पञ्चवायुः न वा सप्तधातुः न वा पञ्चकोशः न वा पाणिपादौ न चोपस्थपायुः चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं न मे द्वेषरागौ न मे लोभमोहौ मदो नैव मे नैव मात्सर्यभावः न धर्मो न चार्थो न कामो न मोक्षः चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं न मन्त्रो न तीर्थं न वेदा न यज्ञः। अहं भोजनं नैव भोज्यं न भोक्ता चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं। न मे मृत्युशङ्का न मे जातिभेदः पिता नैव मे नैव माता न जन्मः न बन्धुर्न मित्रं गुरुनैव शिष्यः चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहम्। अहं निर्विकल्पो निराकाररूपो विभुत्वाच्च सर्वत्र सर्वेन्द्रियाणां न चासङ्गत नैव मुक्तिर्न मेयः चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहम्। अयि गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि जय जय श्री राधे। विनोदिनि कथा में विशेष स्तुति गेबै। हाँ, बाद में गायब। बहुत सुंदर कथा के तऽ एहिमे तऽ पूरा स्तुतिये भरल छै। जय जय। अहाँ गायब, बहुत सुंदर छै। आगाँ जाके कखनो भजन के लेल। आब समस्त देवता लोकनि कहै छथिन, जहन पार्वती के 1000 वर्ष के तपस्या भऽ गेलनि, एहि तपस्या के प्रभाव से ओतऽ केहन वातावरण भऽ गेल छल। तदा श्रम गताये तथा तदा श्रम गताये च स्वभावेन विरोधिनः दीप्यासंस्तत्प्रभावेन विरोधरहिता सदा सिंहागावस्य सततं रागादिदुःखसंयुताः तन्महिम्ना च ते तत्र नाबाधन्तः परस्परम्। ब्रह्मा जी नारद जी के सुना रहल छथिन कथा। कहै छथिन, हे नारद जी, ओहि समय ओतऽ सब विरोधाभास, हुनकर अगल बगल में जतेक छल सब एक दोसर के शत्रु सब छलै, आन समय में बैरी छलै, मगर हुनकर तपस्या के प्रभाव से सब ओ बैरी भाई के बिसरि गेल। सिंह के, ओहि मृगा के डर नहि ककरो जे छै, मूस के जे छै से ओ सर्प से डर नहि, मयूर के सर्प से डर नहि, सर्प के मयूर से डर नहि, ककरो केओ शत्रुता नहि, सब निर्भय पूर्वक ओहिठाम रहला। ई छलै तपस्या के प्रभाव। बुझू जे सब में जे छै से द्वेष, राग, लोभ सब किछु रहित भऽ के आराधना में। अब 1000 वर्ष बीत गेलनि। हिमालय के देख रहल छथिन जे हमर पुत्री के की दुर्दशा अछि, की दशा अछि। हिमालय गेला ओहिठाम तपो भूमि के नजदीक पार्वती के जे तप व्रत, हुनकर जे चेहरा पर नजर पड़लनि, बुझू जे हुनकर हृदय तऽ कंपित होइ छनि। बार बार आवाज लगाबै छथिन, हे पुत्री, अहाँ हठ छोड़ू, अहाँ कतऽ किनका प्राप्ति करै में लागि गेल छी? अतो हि निर्विकारत्वात् त्वामादातु वरं हरः नागमिष्यति देवेशी तं कथं प्रार्थयिष्यसि? गगनस्थो यथा चन्द्रो ग्रहीतुं न हि शक्यते तथैव दुर्गमं शम्भुं जानी त्वमिहानघे। हे पुत्री, अहाँ हठ छोड़ू। जेना कि ओ बच्चा कहै छथिन जे रात्रि में जे हमरा चंद्रमा आनि दिअ, चंद्रमा आनि सकै छियै? कहलखिन जेना केओ कहे जे हमरा सूर्य आनि दिअ, नहि आनि सकै छियै। ओ निर्विकार छथि, ओ जे छै बड़ा हुनकर कोनो नहि छनि। हुनका ककरो प्रति जहन मोह रहतनि, लगाव रहतनि, तहन नहि होइ छै जे हमर। ओ निर्गुण ब्रह्म छथि, निराकार ब्रह्म छथि, गुणातीत ब्रह्म छथि, कालातीत ब्रह्म छथि। अहाँ किनकर उपासना में लागल छी? ओहि दिगंबर के ई अहाँ नहि जानै छी। अहाँ जानै छी जे ओ नहि प्राप्ति हेतै। जिनका गेलखिन जे कामदेव, कामदेव जे हिनका कहुना के मनायब, कनियो मोन के भाव परिवर्तन कऽ देबनि तऽ कामदेव जरि कऽ भस्म। ओ ओतबे केलनि। अहाँ की हुनका में लागल छी जे बुझू जे ओहि समय में लोक भले ही कहै छै जे सती वियोग, मगर ओ तऽ सतियो के त्याग कऽ देलखिन। विवाह तऽ केने रहथिन, मगर जिस समय में विवाह केने रहथिन, एकटा गलती के कारणे से महान जे छै से ओ सती के तक के त्याग कऽ देलखिन। तऽ बुझू जे एहने छथि, अहाँ कतऽ लागल छी? मगर हुनकर बात के पार्वती तऽ सुनथिन तहन ने। पार्वती तऽ ध्यान मग्न छथिन, ओ तप ओम नमः शिवाय चलि रहल छनि। धीरे धीरे पार्वती के जे रंग से तप करैत करैत अग्नि के सदृश स्वरूप भऽ गेलै, पीत वर्ण। ओ अग्नि के सदृश तप दे दिव्य तप्त भऽ रहल छथिन। आब संसार देवता लोकनि सब तप्त होइत, देवतो लोकनि के मन में घबराहट चलि रहल छनि। हमर महादेव का आब जे छनि तपस्या में आब हुनकर हृदय स्पर्शघात भऽ रहल छै। जहन हिनकर तप के प्रभाव से महादेव ध्यान लगाबै छथि, मगर हिनको चिंतन आबि रहल छथिन, ध्यान में अबै छथिन। आब जे छै से जहन एहि तरह महादेव देखलखिन जे नहि, ई शक्ति आब निश्चित रूप से प्राप्ति करे के छनि संकल्प, तऽ अवश्य आब देवतो लोकनि के मनोरथ पूर्ण करिए। महादेव ओहिठाम से सप्तर्षि लोकनि के आवाज लगेलखिन। सप्तर्षि लोकनि एलखिन, कहलखिन जे की कार्य? कहलखिन जे अहाँ जाउ। कतऽ जाउ? तय पर्वतराज हिमालय के पुत्री जे पार्वती जे तप कऽ रहल छै, हुनका जाके हृदय के भाव जे छै से जानू, ओ की चाहै छै। एहि तरह जखन बात कहलखिन सप्तर्षि लोकनि तऽ आनंदित भऽ गेला जे आब तऽ कनिये देखै छियै। अरे कहलथि हन तऽ अवश्य जय। आब ओहिठाम से समस्त जे छै से सप्तर्षि लोकनि एलखिन हन और आबि के जे छै से भगवती से आदि शक्ति जगदम्बा के प्रार्थना करैत और प्रार्थना करैत पूछि रहल छथिन, दग्धि कामी मया विष्णु सुर कार्य महत्कृतम सर्वे तिष्ठन्तु निष्कामा मया सह निश्चितम। ओतऽ से आबि कऽ कहै छथिन सप्तर्षि लोकनि जे हे देवी, हे कान्ते, हे सुलोचने, अहाँ कतऽ छी? अहाँ एतेक कठोर तप किया कऽ रहल छी? ई बलकल धारण केने छी, जटा विशाल भऽ गेल, शरीर कृष्णकाय सुखा गेल। अहाँ की हुनका में विशेषता, अहाँ की लागल, की इच्छा अछि से कहू। जहन देखलखिन ऋषि लोकनि के, पार्वती सेहो आसन से उठे समस्त ऋषि लोकनि के प्रणाम केलखिन और प्रणाम कऽ के कहै छथिन जे हे ब्राह्मण, हे ऋषि, अहाँके तऽ कहला से कोनो दोष नहि, क्या तऽ गुरु के ब्राह्मण के जे हृदय में बात हो से स्पष्ट पूर्वक कहक चाही। गुरु से द्वेष करब, गुरु से छुपायब तऽ अहाँ कतऽ जाके प्रकट करब। तैं अहाँ निसंकोच भाव से हमरा कहू। और पार्वतियो गुरु स्वरूप कहलखिन जे हमरा तऽ मात्र एकटा लक्ष्य जे ओ पर ब्रह्म जे छथि महादेव, तिनका हम अपन पति मानि लेने छी। यदि ओ पति हम मानि लेने छी तऽ आब विवाह करब तऽ हुनके से, अन्यथा हम तप करैत करैत एहि शरीर के दग्ध कऽ लेब। भले ही जाबे तक शिवजी स्वीकार नहीं करतैथ तऽ पूर्वो जन्म में हम शरीर दग्ध कर लेलहुँ पिता के अपमान देख, अपना स्वामी के अपमान देख के, अहियो बेर जे छै से हम तपस्ये करैत शरीर के दग्ध कऽ लेब। एहि तरहे जहन कठोर बात सब कहलखिन जे अहाँ जे छै से निर्बोध छी, अज्ञानी छी। अरे हुनकामे की विशेषता अछि? अहाँ एतेक सुन्दरी छी देखैमे, ओ तऽ बुझू जे अमंगल कारणी। अहाँके कतेक सुन्दर नासिका, अहाँके नेत्र केहन सुन्दर, अहाँके कपोल कतेक सुन्दर, हुनकर शरीर पर जटा। अहाँके पिताजी छथि हिमालय राजा, ओ कतऽ जे भिखारी। अहाँके माता एहन आ हुनका ने माय बाप के ठेकान। ओतबे ने, अहाँके तऽ बुझू जे संसार के कोन एहन श्रृंगार के पुष्प या औषधि होइ छै, लेपन लोक लगाबै छथिन नाना प्रकार के जड़ी बूटी से निर्मित, तऽ ओ तऽ से सब किछु नहि रखै छथिन। ओ तऽ राख चिता के भस्म लेपने रहै छथिन। भरि कतऽ अहाँके रूप आओर हुनकर जे छनि स्वरूप मे कतौ मिले नहि छै, कतौ मिल नहि। तऽ निर्गुण जे छथि, निर्विकार जे छथि, एहन व्यक्ति संगे जे निष्ठुर हो, आ इम्हरका अखुनका समय मे लोक ओकरा कंजूसो कहि सकै छै, जे कंजूस रहतनि पति आ पत्नी यदि रहथिन अहाँके विशेष दान पुण्य करे वाली, तऽ घर मे झगड़ा विशेष हेतै। किया तऽ ओ कहथिन जे हम ई करब, आ स्वामी कहथिन अहाँके एतबे काज, अहाँ जाइ छी दान करै लए, अहाँ जाइ छी तप करै लए, अरे हमरा नहि ई सब काज। जेना आत्मदेव के धुंधली के होइ छलनि। आत्मदेव तऽ पुत्र नहि रहनि, पुत्र के लेल तऽ फल अनलखिन, आ धुंधली कहलखिन कि जे बाप रे बाप, गर्भ जहन होइ छै तहन बड्ड कष्ट होइ छै, सएह ने कहलखिन। आ सबसँ बेसी डर कथी के भेल रहनि से बुझल अछि? कथी के डर? जहन शरीर भारी भऽ जायत तऽ चोर एतै तऽ चोरी कऽ लेत, तऽ पकड़लो नहि हैत, आगि लागि जेतै तऽ तैयो नहि दौड़ कऽ भागल हैत। आ सबसँ विशेष डर भेलनि जहन बच्चा, मने बच्चा होइ छै, चाहे ओ लड़का है कि लड़की है, तऽ ओहिमे अबै छै के? तब बुझू जे ननैद अबै छथिन। तऽ ननैद जे अबै छथिन तऽ बुझू ओहि दिना तऽ हुनकर हाथ रहै छनि ऊपर। ओ अपन भाय से भौज से कहथिन जे आइ तऽ हम ई साड़ी लेब, ई गहना लेब। तऽ ओ जे रहै छै ओहि समयमे जे भौजके इच्छा नहियो रहै छनि जे ई साड़ी नहि देबै, तऽ ओहि कालमे तऽ हुनकर चलि नहि रहै छनि, जे सबसँ नीक लागत सएह लऽ लेत। बहिन कहलकै कि जे ननैद जहन एतौ, जहन हेतौ धियापुता, तऽ सबटा जे नीक गहना की साड़ी जे रखने छौ सएह मांगि लेतौ। एहि डर देखा देखा के तऽ बुझू जे आबक समयमे तऽ बड़को पहिने अबै छलै गाम घरमे, देखै छलियै पमरिया सब नाचै ले, आ ओ बच्चा के जन्म के उत्सव में नचलक, खूब गेलक, तब की की नहि मांगै छलै। तऽ अहाँके जे छै से अहाँ कतऽ जगत जननी जगदम्बा शक्ति स्वरूपा लक्ष्मी के समान अहाँके योग्य यदि वर छथि केओ तऽ भगवान विष्णु छथि। अहाँ विष्णु के योग्य छी। इच्छे करितहुँ तऽ अहाँ भगवान के प्राप्ति करितहुँ। कि ओ बाबाजी से पाकल दाढ़ी छनि, सौंसे बुझू जे केश उज्जर, नहि घर नहि दुआरि, नहि खायके ठेकान, नहि रहैके ठेकान। तिनका संग अहाँ विवाह करऽ चाहै छी। एक दू बेर सुनैत कहलखिन जे हे महात्मा लोकनि, अहाँ तऽ ब्राह्मण छी, ऋषि छी, तैं हम अहाँके एतेक बात सुनि लेलहुँ, नहि तऽ शिवद्रोही जे होइ छथि, शिवके अपमान करै वाला, शिवके दुर्वचन करै वाला के शास्त्र कहै छथिन जे जीवन नहि दियनि, हुनका बद्धे कऽ देनाइ बढ़िआँ बात। हम अहाँके बात अखन तक सुनै छी, अहाँ ब्राह्मण छी, अहाँके हम मारि जरा श्राप नहि दऽ सकै छी, बद्ध नहि कऽ सकै छी, तैं हम एतेक बात अहाँके सुनलहुँ। अहाँ कहै छी जे हम शिवजीके जनै छियनि, अहाँ किछु नहि जनै छियै। ओ तऽ अहाँ सबटा बाहरी तत्व सब देखा कऽ हमरा कहलहुँ। शिव तऽ कल्याण स्वरूप छै, शिव तत्व जे छै, शिव तैं ई वाणी, शिव तैं ई खून संचार होइए, शिव तैं ई हवा चलैए, हुनकर बिना ई संसार किछु नहि। और रूप मे कहै छी हुनकर समान सुंदर, हुनकर रूप के समान तऽ संसार मे कियो छथिन नहि, एको हम द्वितीयो नास्ति, एकेटा ओ छै जिनकर अंश के रूप मे, हुनके अंश से भगवान विष्णु के उत्पत्ति, जिनका अहाँ कहै छी जे सबसे सुंदर, ब्रह्मा जी के उत्पत्ति सबटा के तऽ हुनके से ही संसार के त्रिदेव के उत्पत्ति अहाँ कहै छी जे ओ एहन छथिन। जहन एहि तरह बात करऽ लगलखिन मोने मोन सप्तर्षि लोकनि के तऽ हृदय आनंद भऽ रहल छै। आ ई छी संकल्प। कतबो हिनका हम भरमेलियनि, पिताजी कहलखिन, देवता लोकनि बहुतो बेर, मगर ई डगमग नहि हो। तकर बाद आशीर्वाद दै छथिन जे हे पार्वती, अहाँके मनोरथ पूर्ण हो, अहाँ सदा जे छै से सबहक मनोरथ के पूर्ण करे वाली है, पूजनीय है। एहि तरह बात सब कहि के और आशीर्वाद दऽ के ओहिठाम से गेला कतऽ? तऽ हिमालय। हिमालय राज के कहलखिन जे एना एना बात, अहाँके पुत्री और महादेव हमरा पठेला। देवतो लोकनि के समाचार कहि देलखिन। देवता लोकनि आनंदित भऽ गेलथि, सब खुशी से नाचि उठलथि। गंधर्व किन्नर यक्ष सब आनंद पूर्वक जय जयकार करैत सब जे छै से भगवान के नाम के कीर्तन करैत। जय शिव शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। जय शिव शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। जय शिव शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। जय शिव शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। जय शिव शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। जय शिव शंकर गौरी शंकर पार्वती पति हरे हरे। बोल दे भक्तवत्सल भगवान की जय। आब जहन देवता लोकनि सब महादेव सेहो आब डोलि रहल छथिन, आब महादेव के जहन सप्तऋषि समाचार कहलखिन तऽ महादेव अपने जांचै के लेल आबि गेलखिन। महादेव स्वयं एलखिन पार्वती के जांचै के लेल जे पार्वती पहचानै छथि कि नहि, हिनकर संकल्प केहन छनि, हिनकर इच्छा केहन छनि। साक्षात महादेव आबि के एलखिन। केहन? तऽ विप्र रूप धारण कर, हाथ में कमंडल छै, जटा छै, भस्म त्रिपुंड चंदन केने छथिन, विप्र रूप एकटा भिक्षुक के जे रूप होइ छनि ताहि समान रूप के धारण कऽ के एलखिन और ओहिठाम आबि के एक टक पहिने देखलखिन। न बाला न च वृद्धासी तरुणी भासी शोभना कथं पतिं बिना तीक्ष्णं तपस्सर शिवे बने। आब ओ विप्र जे छै से आबि के कहै छथिन जे अहाँ ने अखन वृद्ध छी, ने अहाँ बाला छी, ने अहाँ जे छै तरुण, अहाँ जे छै एतेक सुन्दरी भऽ कऽ और एहन कठोर तप किया करै छी? ई सौंदर्यता जे छै, ई जे रूप छै सेहो सब दिन नहि रहै छै। सब दिन रहो तऽ न एक समाना। जे अहाँ बाल्यपन मे छलहुँ सएह छी, आइ जहन ओहिसँ आगाँ बढ़ब तऽ ओहि समयके किछु आओर बात, ई समयसँ परिवर्तन भऽ जाइ छै। आ जहन परिवर्तन भऽ जाइ छै तहन जे छै से बहुत इच्छा रहितो जे छै से मनोभिलषित कामना नहि सिद्ध होइ छै। तऽ अहाँ कतऽ छी महादेव? अनेकानेक बात सब कहि रहल छथिन। कहलखिन और हे बाल, अहाँ जे छै महान कठोर कर तप कऽ रहल छी, अहाँ के छी? अहाँ परिचय दिअ तऽ, जे अहाँके पिताजी के छथि, अहाँके माता की के छथि, अहाँके उद्देश्य की अछि? कहै छथिन जे अहाँ के सब छी से महादेव पूछै छथिन। किं त्वं वेद प्रसूर लक्ष्मी किं स्वरूपा सरस्वती एतासु मध्ये का वा त्वं नाहं सर्पितुमुत्सहे। अहाँ लक्ष्मी छी कि अहाँ सरस्वती छी कि अहाँ साक्षात जे छै से सावित्री छी? अहाँ के छी? वेद प्रसूत लक्ष्मी, एहि तरह अहाँ अरुंधति छी, के छी हमरा अहाँ कहू। एहि तरह जहन वाणी सुनले तऽ मधुर वाणी सुनि के पार्वती मुस्कान युक्त कहै छथिन, हे विप्र, नाहं वेद प्रसू विप्र नो लक्ष्मी सरस्वती अहं हिमाचल सुता सांप्रतं नाम पार्वती। कहै छथिन नहि हम वेद प्रसूति, नहि हम लक्ष्मी छी, नहि हम सरस्वती छी, और हम के छी? तऽ हम हिमालय के पुत्री पार्वती छी, हमर नाम पार्वती छी। हाँ, यदि एहिसँ विशेष अहाँ तऽ त्रिकालदर्शी है, किया तऽ ब्राह्मण लोकनि तऽ त्रिकालदर्शी होइ छथिन जप से ध्यान से, तऽ हम अहाँके ओहिसँ आगाँ कनिये बात कहि सकै छथिन। पुरा दक्षता जाता सती नामान्य जनमनि योगेन त्यक्त देहायं यत् पित्रा निंदिता पति। पूर्व जन्म में हम दक्ष के सुता, दक्ष के पुत्री भऽ के सती नाम छल, और हम जे छै से योग के अधीनस्थ योगाग्नि के द्वारा हम अपन शरीर के दग्ध कऽ लेलहुँ, किया तऽ हमर पिता हमर स्वामी के निंदा केलनि, हुनका अपमान केलनि। तऽ एकटा सौभाग्यवती स्त्री पतिव्रता नारी अपन स्वामी के अपमान, स्वामी के निंदा सुनैत यदि रहलै तहन ओ पतिव्रता भेलै, तहन ओ प्रतिव्रता भेलखिन नहि। स्वामी के निंदा जे छै से गुरु निंदा, स्वामी निंदा, देव निंदा, ई सब नहि करक चाही और नहि सुनक चाही। करैयो में दोष छै आ सुनैयो में दोष छै। एहि तरह जखन कहलखिन, कहलखिन अहाँके मनोरथ की अछि से कहू, तऽ पार्वती संकोच वश कहलखिन अहाँ अपने नहि कहब तऽ अहाँके सहेली जे छथि तिनका से कहू। ओ सहेली जे छथिन जया, ओ सहेली कहलखिन हे विप्र, हमर जे सहेली छथि हिनका एकदम मन क्रम वचन से साक्षात महादेव के स्वामी मानि लेने छथिन, हुनके लेल ई महान तप कऽ रहल छथिन। जाबे तक हुनका प्राप्ति नहि हेतनि ताबे तक ई जे छै से तप नहि छोड़ि सकै छै। जहन एहि तरह फेर महादेवो बहुत रास बात सब बतेलखिन, हुनकर एहन स्वरूप ई छनि, ई लक्षण छनि, बहुत बात सब अछि। ओ कहैत अंतिम में पार्वती कहै छथिन जे हे स्वामी, हे विप्र, अहाँ तऽ विशेष रूप से हुनका जनैत हेबै। अहो तपस्ते, अहो तपस्ते किंग भद्रे न बुद्धं किंचिदेवहि न दग्धो बहनि न देहो न च प्राप्तं मनीषितम्। हुनकर हम अहाँ कहै छी जे हम जानै छी, मगर हम कहै छी जे अखन तक ओहि शिव के वेदो नहि जानि पेलखिन। वेदो सदा स्तुतिये करैत रहै छथिन। अहाँ कहै छी जे हरि जनैत हेथिन, हरियो सदा हुनकर ध्याने लगबैत रहै छथिन। हुनकर जननाइ एतेक साधारण बात नहि छै जे सब जानि लेबै। हुनका जनैके लेल हुनके समान बनऽ पड़ै छै, तखने हुनका जानि सकै छियै। एहि तरहे जखन बात कहलखिन जे ओ तऽ निष्काम छै, ठीक छै जे हम जानै छियै, मगर ओ निष्काम छै। देखलियनि गेलखिन देवता लोकनि हुनका मनाबै लए, सुनै छी कामदेव के जरा कऽ भस्म कऽ देलखिन। तो काम के तऽ अधीन से बाहर छै, हुनका कोना के मनायब? कहलखिन जे जहन ओ नहि भेटता तऽ अहाँ विप्र छी, अहाँ लगै छी जे न्यायपूर्वक न्यायिक छी, मीमांसक छी, गुणी छी, तऽ हम अहींके सामने मे पुनः फेर एहि शरीर के जे छै से दग्ध कऽ ली। आब जहाँ की महादेव छथिन, हृदय में आनंदो छनि, कतौ शक्ति नहीं जान लीला ओ प्रकट नहीं भऽ रहल छथिन, इहो नहीं प्रकट भऽ रहल छथिन। आब जे छै से तुरंत अग्नि के आदेश देलखिन, अग्नि धधकि रहल अछि। पार्वती अग्नि में प्रवेश करे के लेल जहाँ की बढ़लखिन कि महादेव झट से हाथ पकड़ लेलखिन। कहै छथिन हे उमा, अहाँ कहै छी जे हम अहाँके छी, हुनकर बिना हम किछु नहि, और आश्वासन दऽ के अहाँ फिर कतऽ जा रहल छी? अहाँ जाहि दिन से हमरा त्याग केलहुँ ताहि दिन से हम बुझू जे पागल के समान एहि संसार में समय बितेलहुँ। और कामनी सुंदरी मन वांछित पत्नी के पाबि के जे केओ त्याग कऽ दै छथिन तो ओकरो बड प्रायश्चित भोगऽ पड़ै छै। मन अनुकूल जहन अहाँके पत्नी भेट गेल छथि, अहाँ स्वीकार कऽ लेलियनि, वचन दऽ देलियनि, शास्त्र में एकर पहिने परिभाषा चलै छलै वाकदान। वाकदान होइ छलनि जे पिता माने जे लड़का कुल से या लड़की कुल से जाइ छलखिन तऽ कहि दै छलखिन जे एतऽ कुटुमैती करब। तऽ पहिने लड़को पक्ष से भजिया लै छलखिन, लड़कियों के पक्ष से भजिया लै छलखिन, आ सबटा पता लऽ के जहन बागदान दऽ दै छलखिन जे ठीक छै कुटुमैती करब, तऽ ओहि समय में पहिने सिद्धांतो लिखाइ छै। और ओ लिखा के कहै छथिन लिखाबियो तऽ दोसर बात भेलै, नहियो यदि लिखायब, वागदान दऽ देलियै जे फलना ठाम करब, तकर बाद तऽ शास्त्र कहने छथिन जे 3 दिन का अशौच तक लागि जाइ छै। यदि लड़का पक्ष में कोनो अशौच हेतै तऽ लड़की जिनकर विवाह ठीक भेल छनि तिनका 3 दिन अशौच रहतनि, और यदि लड़कियों पक्ष में कोनो अशौच हेतै तऽ लड़का पक्ष के जे वर के विवाह ठीक भेल छनि तिनका अशौच लगतै। कतेक बड़का बात छै वागदान, मतलब अहाँ मुख से कहि देने छियै जे हम ई कार्य करब, तऽ अहाँ जखन कहि रहल छी आ हमहूँ कहै छी जे हमरा कहने छथि महादेव साक्षात परब्रह्म, तऽ हमरा पहचानू। जहाँ कि एहि तरहे अतः सत्यं निकामं वै बद देवी मनोरथम ममाग्रे विप्रवर्यस्य सर्वानंद प्रदस्य ही। एहि तरहे आब जे छै से महादेव के स्वरूप के पार्वती दर्शन कऽ रहल छथि। स्तंभित, किछु बाजि नहि रहल छथिन, लाज से नेत्र के पंखुड़ी झुकि गेल छनि, जो कटाक्ष से देख रहल छथिन। और इतने प्रेम में पार्वती डूबल। महादेव कहि रहल छथिन, हे पार्वती चलू, हम अहाँके अखने जे छै हम अहाँके स्वीकार केलहुँ। हम आइए टा नहि अहाँके स्वीकार केने छी, हम अहाँके सब दिन सदाके लेल स्वीकार केने छी। अहाँ तऽ साक्षात शक्ति छी, प्रकृति छी। हम अहाँके और अहाँ हमर, हमरा अहाँमे कोनो भेद नहि। एकेटा ओ परब्रह्म के जे दू स्वरूप, नारी स्वरूप, प्रकृति स्वरूप और ब्रह्म स्वरूप, हम अहाँके स्वीकार केलहुँ, अहाँ चलू। इतने जखन कहलखिन तऽ कहलखिन, हे नाथ, हे नाथ, किछु इच्छा तऽ सब करै छै ने। हम तऽ कहिते छी जे अहाँके छी, अहाँ विवाह केलहुँ, हम केनहिए छी, मगर हमर किछु मनोरथ छनि। हमर पिताके मनोरथ छनि, हमर सखीके मनोरथ छनि, हमर गौआ घरुआके मनोरथ छनि। सबके किछु ने किछु इच्छा रहै छै जे की करी। आ दोसर एहन विवाह जे छै से बढ़िआँ नहि मानल जाइ छै। विवाह तऽ होइ छै लड़के लड़की के, मगर ओहिमे जे सबके मनोरथ पूर्ण होइ छै, ओ जे आशीर्वाद दै छथिन, ओहिमे विशेष फल। तऽ कहलखिन जे से तऽ की करऽ पड़तै? कहलखिन जे ओहिमे अहाँके पक्षक केओ अछि जे जाकऽ ओहिठाम कन्या मंगथिन हमर माता पिता से? महादेव कहलखिन जे हमरा अकेले, हमरा केओ नहि अछि, तऽ हम ककरा पठेबनि? तऽ कहलखिन जे हमर बात सुनी यदि तऽ हे कनिए हमरो इच्छा पूर्ण कऽ। कहलखिन की? तऽ अहाँ जाके हमरा पिता से हमर हाथ मांगू। महादेव कहलखिन जे हम अहाँके पिता से हाथ मांगे लए नहि जा सकै छी, हम तऽ सदा वरद वरदान दै बला, दै बला जाके जेतै कतौ मांगे के लेल? मंगनिहार जे पुरुष छथि हुनकर तऽ बुझू जे पहिनिहे मांगैत देरी घटि जाइ छनि माँ। तैं ओ कहै छथिन जे लोक केओ अबै छथि मांगै लए तऽ हुनका जे लौटा दै छथिन, तऽ जे मांगै लए अबै छथि ओ तऽ बुझू जे अपन मान सम्मान, अपन प्रभुत्व ऐश्वर्य के त्यागे कऽ के अहाँ लगेला मांगै लए। आ मंगना मंगला के बादो जे नहि दै छथिन तऽ ओ बुझू जे हुनका से पहिनिहे मरि जाइ छै। मंगबाके नहि चाही। आ यदि केओ एला हन मांगे के लेल तऽ हुनका यथा योग्यम किछु ने किछु जरूर दऽ दियनि। आ नहि देलियनि तऽ बुझू जे अहाँ जीबै नहि छी, मरि गेलहुँ। एहि तरह बात सब। तऽ सरकार महादेव कहै छथिन जे हे पार्वती, हे उमा, अहाँ जे कहै छी जे हमरा पिता, हम नहि जायब मांगे के लेल। कहलखिन नहि, से तऽ जाय पड़त। कहलखिन जे अहाँ धन्ना के मांगी, अहाँ अपने जाय कि जिनका पठायब से पठा कऽ, मगर ओना हम विवाह नहि करब। हमर पिताजी के मनोरथ छनि, ओहिठाम अहूँ आउ बराती साजि के धजि के, और तखन जे छै से विवाह। महादेव कहलखिन जे ठीक छै, तथास्तु। आब महादेव आश्वासन दऽ के अंतर ध्यान भऽ गेला। पार्वती ओहिठाम से लौटे, पार्वती के जहाँ की महादेव के शरीर के जे स्पर्श मात्र भेलनि, ओ जे मुरझायल पार्वती तपस्या से जे खिन्न भऽ गेल रहथिन, ओ पुनः प्रफुल्लित, नव पल्लवित, नव पुष्पित स्वरूप में आब तऽ अद्वितीय हुनकर स्वरूप के की वर्णन करू। एहि तरह जे छै से एलखिन। आब आगमन जहाँ की बुझलखिन हिमालय जे हमर पुत्री वापस आबि रहल छै तपस्या से, आनंद के वर्षा। तुरंत हिमालय जे छथिन हिम इमर मैना थारी सजा के बुझू जे विमान ल के आगमनी करे के लेल समस्त प्रजा लोकनि जा रहल छथिन। ये पुत्री आबि रहल छै। एहि तरह समस्त स्वागत भ के पिता के देख के माता जहां की देखलखिन पार्वती के, तऽ बुझू जे दिन से पार्वती तपस्या में गेलखिन इहो चैन से तऽ रहल, कखनो नीक से सुतियो नहि पेने रहथिन जे हमर बेटी कोना हेतै। और एहि तरह बहुत बात बुझू जे हृदय से लगा के अश्रुपात भऽ रहल छनि माता और पुत्री के दुनू के स्नेह पास में बंधन। और इतने हृदय लगेलखिन, पुनः सब जय जयकार करैत घर एलखिन। आब समस्त देवता लोकनि सब लागल छथि जे कखन आब उत्सव होई। आब जे छै से इम्हर सब बात ओतुका घटना सुना देलखिन, सुना देलखिन। तऽ आब इम्हर की भऽ रहल छै, हिमालय जे छै से लागि गेला तैयारी, तैयारी में लागि गेला। खरियान जतऽ रोड सब अछि सबके दुरुस्त, ध्वजा पताका तोरण सब सजबा रहल छथिन, लगबा रहल छथिन। बुझू जे सब तरहे तैयारी चलि रहल छै। महादेव के कहने रहथिन जे पार्वती अबै, तऽ कहलखिन जे हम जाकऽ किनका कहबनि? तऽ कहबनि भगवान विष्णु के। तऽ ई भऽ जेतै जे बापक बियाह मे ने बेटा कराबै। तऽ महादेव तऽ सबहक छथिन पिता, सबके देवाधिदेव छथिन। तऽ कहलखिन जे हम अपन विवाह गप केना जाकऽ भगवान विष्णु के कहबनि जे अहाँ जाउ हमर घटकैती कह गऽ, ई हेतै उचित? ई तऽ नहि हेतै उचित। तऽ से नहि की करी, तऽ अपने जे छै से चलि जाय। अपने की केलखिन तऽ अपने बुझू जे नट के बेस बना लेलखिन। नट के बेस बना के आब ओ जटा तटा लगा के घुघरू बान्हि लेलखिन पैर में, और हाथ में जे छै से डमरू बिना इत्यादि सब लऽ के आ एकदम नाना प्रकार के नृत्य सब करैत आ पहुंच गेलखिन कतऽ? तऽ मैना के द्वार पर आंगन में। आब नाना प्रकार के नृत्य सब गाबि रहल छथिन, उत्सव सब के बात सब कहि रहल छथिन। मैना देखलखिन, आहा बड सुंदर नृत्य छै। ओ उपहार लऽ के एलखिन जे हे हे सरकार, अहाँ बड सुंदर नृत्य करै छी। चिन्हैत छथिन नहि पार्वती, देख रहल छथिन जे साक्षात हमर स्वामी ऑर्डर दानी भोला बाबा छथिन। आब पार्वती इम्हर माता के ओ अपन जे छै से देखैत उम्हर ओ नृत्य करैत गेलखिन। उपहार लऽ कऽ कहलखिन जे हम ई उपहार सबके अभिलाषी नहि छी, हमरा ई उपहार सब की हेतै, हम उपहार नहि लेब। कहलखिन तहन की लेब? तऽ की लेब? तऽ सुनै छी जे अहाँके पुत्रीके विवाह जे अछि से कोनो जोगीसँ ठीक भेल हन। तऽ जोगीसँ जे विवाह ठीक भेल हन तऽ अहाँके बुझल अछि जे अहाँके जमाय केहन हेता? कहलखिन जे केहन? तऽ भूत प्रेतके संगमे रहैवला। कहलखिन जे अहाँके जमायके 5टा मस्तक छै, अहाँके जमायके 3टा नेत्र छै, अनेकानेक। कहलखिन जे सवारी में सबके बुझू जे आइ काल्हि में रहै छै सोफारी, आ अहाँके जमायके बूढ़ बैल छै जे अहाँ कहै छी जे हम जमाय करब तिनका मे। अहाँके तऽ सब ठकि रहल छथि। एहि तरहे बात सब जखन कहऽ लगलखिन देवता, आब तऽ ओ कहै छथिन एहन भऽ नहि सकैया जे हम एहन जमा मने बेटी दान करब, हम विवाह नहि करब। क्या तऽ जकरा घर नहि दुआरि कहै छी जे जटा छनि एहन छनि, तऽ हम एहनी काज करब, हम बेटीके विवाह नहि करब। कहलखिन जे अहाँ नहि करब से तऽ नहि हैत, विवाह तऽ करऽ पड़त। आ यदि अहाँके नहि करबाक अछि एकटा करू ने, जकरा होइ छै कुंडली में लिखल रहै छै मंगल दोष, तऽ तऽ मंगल दोष के की कहै छै जे विवाह यदि मांगलिक वर के मांगलिक कन्या हेबाक चाही आ मांगलिक कन्या के मांगलिक वर हेबाक चाही। एहिसँ मंगल दोष कटै छै। आ मंगल दोष के मिथिलांचल तऽ सब दिन एहिमे आगाँ छथि। ओहि मंगल दोष कटबाक लेल उपनयन मे जनउ संस्कार जे होइए ताहिमे आम मौह के जे विवाह होइए, कहै छथिन आम मौह विवाह से, कुंभ विवाह से और नारायण के तुलसी और नारायण के विवाह से जे छै से मंगल दोष समाप्त होइ छै। तऽ यदि मांगलिक भेटय तऽ ठीक छै, आ यदि नहि तऽ चुपै चापी जे छै से मंगल विवाह करा दिए, कुंभ विवाह। बहुत में तऽ एहनो भेटत जे मारजार विवाह, लड़का के कहै छथिन जे विवाह में दोष हेतै तऽ की करबै, आब हुनका जे छै से कोनो बिलाड़ि के सिन्दूर दिया के ओकरा छोड़ि दिए आ तकर बाद विवाह करी। किएक तऽ मंगल दोष में छै जे पत्नी हिनकर नहि रहत, चाहे तऽ बिछोद, चाहे तऽ शरीर छूटि जेतनि, यदि नहि सेहो नहि भेलनि तऽ कहलखिन जे धियापुता नहि हेतनि, आ ओहो नहि यदि भेलै तऽ कल्लह बुझू जे दुनू गोटा स्थिर नहि रहि सकै छै। तऽ एहन एहन बात अहाँके जे अछि नारद जी कहि देने छथि सबटा बात। आ नारद जी तऽ कोनो नीक छथिन, अहाँ सबके ने विश्वास यऽ जे बड़का ज्योतिषी छथिन ओ, मगर नारद जी तऽ एहने छथिन जे झूठे के उपदेश सब दऽ के भगवान जखन सुनै छी जे दक्ष के जे 10,000 बेटा तकरा बैराग बना देलखिन, हुनका बैराग कऽ देलखिन। कहलखिन जे हुनकर उपदेश से कतेक जे छै से बैरागी महात्मा भिक्षुक बनि गेल। ओतबे नहि, दुर्वासा के पत्नी वियोग भऽ गेलनि, तेहन मंत्र सिखा देलखिन जे तपस्ये मे रहलखिन, हुनको जे छै पत्नी कुपित भऽ गेलखिन। कहलखिन जे हुनकर एगो उदाहरण सब छनि। आब कहू जे बाप बेटा के सबसँ नीक संबंध होइ छै, होइ छै ने संसार। आ से हिरण्यकश्यपु के देखलखिन जे कोनो दुश्मन नहि तऽ बेटे के दुश्मन बना देलखिन, तेहन उपदेश दऽ देलखिन जो बेटे के सबसँ पैघ दुश्मन बना कऽ ठाढ़ कऽ देलखिन। अहाँ ओहने हुनके गप में लागल छी, छोड़ू ओहि गप के, हम जे कहै छी से करू। तऽ की करू? अहाँ पुत्री के जे कहले यदि हुनके गप पर तऽ एहन विवाह हेतै तऽ हमरा संगे पहिने विवाह करा। कहै छथिन जे पहिने हमरा संग विवाह करा दियौ, तकर बाद हम तऽ विप्र, कोनो बात नहि छै, जोगी के एहि सबके दोष नहि लागै छनि। कहलखिन जहाँ की कहलखिन विवाह करा दियौ, क्रोधाग्नि तऽ जैग उठलनि, बुझू जे श्राप सब देबऽ लगलखिन। आब दुर्वचन सब कहैत अहाँ एहन निर्लज छी, अहाँ जे छै मिथ्याभाषी छी, लोभी छी। और जाके हिमालय राज के सेहो कहलखिन जे ई जे छथि नट से एहन एहन बात। आब तऽ तुरंत अपन जे छनि अनुचर सबके, सेवक सबके कहलखिन एकरा जल्दी से गाँव से भगा, घर से भगा, ई एहन नटुआ कतऽ से आबि गेल ई नट जे नृत्य तऽ बड सुंदर छै मगर एकर वाणी बड खराब छै। ई वाणी में बुझू जे बहुतो बात सब कहि रहल अछि। आब हुनका घर से निकालि रहल छथिन, पार्वती हंसि रहल छथिन। महादेव कहै छथिन जे पार्वती अहाँ कहलहुँ जे मांगे लए आउ, आ मांगे लेलहुँ तऽ या देखै छियै धक्का मारि के बाहर भऽ रहल छी, धक्का में भेट रहल अछि। कहलखिन नाथ, हे नाथ, अहाँ तऽ ऑर्डर दानी छी, अहाँ तऽ आशुतोष छियै, सभक मनोरथ पूर्ण करै छियै। कहलखिन जे तैं अहाँके मनोरथ पूर्ण करै लए धक्को खाइ छी। अहाँ जे कहलहुँ जे आउ तऽ हम अहूँके देखा देलहुँ जे हम आबि गेल छी। स्वीकार करैत तबा नहि करैत एहि तरह पुनः पेड़ देखा के रूप चलि गेलखिन। आब उम्हर तैयारी भगवान ब्रह्मा जी एला, सब एलखिन हन देवता, इंद्र वरुण कुबेर, जतेक देवता यक्ष, भगवान विष्णु एलखिन। कहलखिन जे आब पूरा तैयारी करू। आहा, तैयारी, विवाह के तैयारी चलि रहल छै। फाल्गुन महीना, ओ सुहावना मास छै, सुंदर सा तिथि छनि जे शिवरात्रि महापर्व, शिव विवाह के त्रयोदशी तिथि। एहि तरह सुंदर सा जे छै से सबटा तैयारी चलि रहल छै। कहलखिन जे विवाह करै लए अहाँ जाउ। आ भगवान कहलखिन महादेव जे हम असगरे जाउ, हम असगरे नहि जायब। सब तऽ हमरे से छी, संतान हमरे, तऽ जतेक एहि संसार में लता पता वृक्ष भूत प्रेत जे कोनो जीव छै, चराचर जगत सब जेतै बरियाती। एहि तरहे जे छै से कहलखिन कि यौ सबके जे बरियाती लऽ जेबनि तऽ हिमालय के ओते जगहो छनि ने सबके स्वागतो हेतै। कहलखिन से तऽ आब अहाँ जानी, अहाँ लोकनि आग्रह केलहुँ तऽ आब हम तऽ बरियातीमे सबके लऽ जेबै। आब हुनका लग केहन केहन कहै छथि जे करोड़ो रुद्र सब छथिन, करोड़ो, जाहिमे वेद में कहै छथि असंख्याता जे रुद्रा आदि भूम्याम माति खागुं सहस्त्र योजने बघन्वा नितन्मसी। असंख्याता जे भूम्याम, असंख्यात रुद्र छै जिनकर संख्या नहि छै। आब ओ सबटा के निमंत्रण भेट गेल, सब तैयारी करऽ लागल। आब जे छै से नंदी के कोन सवारी पर जेबै? तऽ कहलखिन हम कोनो सवारी पर नहि, हम तऽ जायब पैदले सबसँ बढ़िया। कहलखिन जे पैदल जेबै, लोक की कहत, ई तऽ बढ़िया बात नहि हेतै। तऽ कहलखिन जे तखन अपने सवारी, नंदी के सवारी। कहलखिन जे कोन सब बाजा सब कोन रहतै? तऽ कहलखिन जे सबटा जे छै भृंगी सबके, भौरा सब जे छै, देखबै अहाँके जहन अन्हरिया रातिमे पानि भेल रहत तऽ उम्हरसँ सी साँ पू पा आवाज सब अबैत रहै छै कानमे। ओ जे बेंग बजै छै अलग, भौरा बजै छै अलग, गिरगिट सब बजैत रहै छै अलग, चिड़ै चुनमुनी सब बजैत रहै। कहलखिन जे इएह तऽ छियै गायन। क्या तऽ साम वेदो के उत्पत्ति तऽ महादेवे से छनि। तऽ जतेक स्वर छै संसार में सबहक भगवान स्वर महादेव छथिन, स्वर के देवता। हुनके लग से नृत्य नटराज राजो, ओ नटराज नृत्य में तऽ बुझू जे हुनका सब सुंदर नृत्य के कऽ सकै छै? कियो नहि। हुनका से सुंदर गायन के कऽ सकै छथि? कियो नहि। कहलखिन जे सबके एहि तरहे आब जकरा लग जे रहे। कहलखिन पोशाक की रखबै? कहलखिन जे जिनका जे अपन पोशाक सूट करए से पहिर ले। कहलखिन जे अहाँके पहिने बर के पोशाक रहतै। कहलखिन जे हम की पहिरबै? हम तऽ पहिरबै ओ जे बुझू जे आधा रहतै बाघक छाल, आधा रहतै मृगाक छाल। कहलखिन जे और कहलखिन जे जनऊ में कथी रखबै? तऽ जनऊ में नाग यज्ञो पवितम, नागे जे छथिन बासुकी तिनके जनऊ जकाँ लपटा ले। कहलखिन और अहाँके जे छै से सेंट कोन लगेबै? तऽ कोन सेंट लगेबै? एहि संसार के बुझू जे अनेकानेक कुंड सब जे छनि ओ सेंट रूप में एहि तरह स्वरूप सजि धजि रहल छनि। हम आग्रह करबनि जे एगो सुन्दर बराती सजि के आबि रहल छथिन, इम्हरो से तैयारी चलि रहल छनि। हमरो लोकनि बराती में चलि रहल छियै, ओहि हिसाब से सब आनंद विभोर भऽ के पर ब्रह्म आदि ब्रह्म के और आदि शक्ति के विवाह उपलक्ष्य से मानू आइ आज हमरो मेरे लोकनि को भोले अहो भाग्य सौभाग्य जे आज ई मेरे सम्मिलित भोले के शादी। जय जय। लगता है जैसे सारे कैलाश की शादी है, आज मेरे भोले की शादी है, आज मेरे भोले की शादी है, शादी है मेरे शंभू की शादी है, भोले की शादी है मेरे शंभू की शादी है, आज मेरे भोले की शादी है, आज मेरे भोले की शादी है। प्रेम से ताली बजा के सब गोटा, सब गोटा बराती में जा रहा छी। राधे राधे। बनी है खूब जोड़ी, बनी है खूब जोड़ी, शिव भक्तों की जोड़ी, खुशी से नाचे है मन, मिला सजनी को साजन, मिला सजनी को साजन। ओ लगता है जैसे सारे कैलाश की शादी है, आज मेरी भोले की शादी है, आज भोलेनाथ की शादी है। ओ भोले की शादी है मेरे शंभू की शादी है, ओ भोले की शादी है मेरे शंभू की शादी है, आज मेरे भोले की शादी है, आज भोलेनाथ की शादी है। तोरा यूं मुस्कुराए मुझे संभी मिल जाए, गोरा यूं ही मुस्कुराए मुझे शंभू मिल जाए, मेरी थी यही तमन्ना पूरी होई मेरी, यही थी मेरी तमन्ना पूरी होई मेरी। हो लगता है जैसे सारे ब्रह्मांड की शादी है, आज भोलेनाथ की शादी है, आज भोलेनाथ की शादी है, भोले की शादी है मेरे शंभू की शादी है, भोले की शादी है मेरे शंभू की शादी है, आज मेरे भोले की शादी है, आज भोलेनाथ की शादी है। जय जय राधे श्याम। अब इम्हर हिमालय के दरबार में 2 मिनट आबि रहल छथिन केशव। त जतेक संसार के पर्वत सब कौंच पर्वता राजो ही महाबल परीक्षता आजगाम गिरि श्रेष्ठ समुपायन आदृता पुरुषोत्तम शैलोपी स परिच्छद आदृतः महोपायन मादाज जगाम हिमभूधरम नीला सलीला ससुता शस्त्रिको द्रव्य संयुतः आजगाम हिमागस्य गृहिमानंद संयुतः। जतेक त्रिकूट बुझू जे जतेक प्रकार के संसार में पर्वत सब त्रिकूट चित्रकूट वेंकट श्रीगिरी गोमुख समस्त पर्वत और नील पर्वत जे अनेकानेक रत्न से उपहार सुशोभित लऽ सब परिवार आबि रहल छथिन। एहि संसार में जते कोनो लता छथिन से आबि रहल छथिन। एहि संसार में जते कोनो तीर्थ छथिन, गंगा, गोदावरी, अवंतिका, पुरी, सब आबि रहल छथिन। उम्हर जे छै से आदेश भेटलनि किनका? विश्वकर्मा जी का आदेश भेटलनि जे विवाह के मंडप बनबियौ। ओहि मंडप के सौंदर्य जे छनि से आइ तक एहन नहि कहियो बनल छलै, नहि बनतै। तेहन मंडप के निर्माण जे छै से भऽ रहल छै। आ और उम्हर जे छै से भगवान विष्णु महादेव देव छथिन, हिनका लोकनिक आगमन चलिए रहल छनि, ओहि संगे समस्त देवता इंद्र सब सेहो। तऽ जहन आब बराती आबि कऽ सजले जे आब चलथिन, तऽ पहिने भेलनि कि जे ककरा संगे जायब। क्या तऽ होइ छै कि जे बराती मे सब अपन अपन तैयारी रहै छै, तऽ सब संग मे नहि जा चाहत। किया तऽ आगाँ जे संगे मे जेबै तऽ हमरा दिस देखतै के जे हम कुर्ता केहन पहिरने छियै, सेंट कोन लगेने छियै, कोन हमर पगड़ी छै, से केना असगर जायब तहन ने देखब। पहिने भेलनि जे सब चलू, तऽ देखलखिन जे एतऽ तऽ सबटा प्रेत, यक्ष, किन्नर, गंधर्व सब छै। ककरो एकटा आँखि छै, ककरो एगो हाथ छै, ककरो आधा पैर छै, ककरो काजर छै, ककरो बुझू जे चंदन अधे छै, एहने रूप सब। भगवान कहलखिन जे हम नहि जायब, अहाँ सब जाउ, हम एहन बराती मे नहि जायब। किया तऽ मत जायब तऽ हमहूँ मारल जायब, बुझते जे इहो केओ छथि। तखन कहलखिन जे की करब? तऽ आगाँ चलू। कहलखिन जे आगाँ जायब, बर से जे पहिने चलि जेबै तऽ ओहो खतरा। लड़का सब पहिने जे बराती पहुँच जाइ छै तऽ ओहिठाम देखबै जे हैया कखन एलखिन हन, तऽ आबि रहल छथिन। आब ताबे तक केओ पानिओ देनहार नहि पूछैत रहल, तऽ ओहियोमे तऽ अपमाने भेल। तऽ कहलखिन अहाँ की करब? ने आगाँ जायब ने पाछाँ जायब। कहलखिन जे हम अहाँके संगे जायब। तऽ सबसँ आगाँ के जेथिन? कहलखिन जे सबसँ पहिने जे छै से की करब, यदि अगिला सबटा निकहे बरियाती देवता लोकनि चलि जेथिन आगाँ, ई जे भूत प्रेत सब छै, यक्ष सब, ई सर्प सब, एकरा सबके तऽ घुसैयो नहि देतै। एकरा सबके तऽ सबके एंट्री लगा देतै जे नहि, ई सब नहि छियै बराती। तऽ से नहि, तऽ पहिने जे छै से हिनके सबके जाय दियौन। कहलखिन हँ, ई भेलै बढ़िआँ। ई स्वागत के एगो लक्षणो छै। हे, कोनो जहन विशिष्ट काज करी आ सबके बजाबी तऽ ओहिमे की करी? सबसँ पहिने किनका आदर करी, भोजन कराबी, सत्कार करी? जे अपना आपके हीन बुझैत हेथिन, ओ चाहे कोनो वर्ण के है, जे गरीब हो, जे बुझू जे निर्धन इत्यादि का, हिनका सत्कार किया तऽ हुनकर जे छै मोनमे पहिनिये संकोच होइत रहै छै जे एहिमे नहि जा, बड़का बड़का लोक एते, हमरा के पूछत?